ए घंटा कहाँ गेली रे? हाँ पार्टनर। एना एना एना। बोल पार्टनर। आय बुड़बक बनेने जाएगा एना अभी ना एगो हम तरकीब सिखलियै कॉलेज की से। तरकीब? जानै छी की तरकीब सिखलियै यार? बता बता। एना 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 बैठे ने कनिटा, हम तोरा बतबै छियौ, तू बैठिए ने रे। बता ने बता। आय बैठ ने। ए बैठलियै आय, तऽ। बुड़बक लोग रे। एगो तरकीब सोचलियै, जानै छी कोन तरकीब सोचलियै यार? की? बढ़िया बढ़िया से ना ना बैठ, बढ़िया बढ़िया से बैठ ने। एगो तरकीब की सोचलियै यार? बता। आय बुड़बक बनेने छै गा, ठीक है ना? बुड़बक बनाइए देने छै। बुड़बक बने ओना नहि तऽ अपना आरके जे छै देखै छी मेला आर देखै मे कते दिक्कत होइ छै। बहुत दिक्कत होइ छै। बाबा तऽ साइकिलो नहिये दए रहल छै गा। हाँ नहि दै छै। एक काम करना है, एगो साइकिल टैब नहि छै गा। ए तऽ तो दुनू गोरा बैठ के चलना आ, छै। बाप रे बाप, मजा आ, चलि पूरा एतै। बल्ले बल्ले भए जेतै, बल्ले बल्ले भए जेतै, बल्ले बल्ले भए जेतै। एकदम। ओकरा लिए एगो तरकीब निकालऽ पड़तै। तरकीब बता तऽ। हने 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 हने। बोल। तरकीब की छै? की? अपना आर के दुनू गोरा जे छै हाँ हाँ लड़े के नाटक करना छै गा। मतलब लड़ना छै आ अपना आरके। पूरा उठा बजार कर लेना छै। एकदम कर लेने छै। सुनी ना। हाँ पूरा घालटाबाजी कर देना छै। हाँ एकदम कर देना छै। और की करना चाहै छी? की? अरे लहरे जखन कोई एतै साइकिल वाला, हाँ, हाँ। है छोड़ दे, छोड़ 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 दे, की भेलै गा? बस एके बार धुरा जत कन उड़ा देबै ना, पूरा आँखि में चलि जेतै। बेटा के मजा आबि जेतै गा, ठीक ना? अपना आरके लए के 1 2 3 भए जेतै। 1 लो 2 लो 3, 1 लो 2 लो 3, 1 लो 2 लो 3, तो नथिया टूटल सया घटिया पर, ठीक ना? ठीक एकदम बिल्कुल ठीक। अच्छा चल चल, वना से मैटर थोड़ा ला लै छी। हाँ, अरे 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 ये देखिए, ये देखिए, नहीं नहीं नहीं, हमें रेडी करना चाहिए। देखिए देखिए, मजा बाप रे बाप, हे देखिए अब मटरियो में पूरा भरल छै। एकदम भरल छै। देखै छी ई जखन फुर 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 उड़तै ना, संभाल के रखना। चल चलिया। बाप रे, हे है नहीं नहीं नहीं, रास्ता लूंगा यार, रास्ता लूंगा यार। ठीक छ, चल। तोरा हम कहिया टका देलियो रहा? हमरा हमरा तू चल, के चल, टका चल, देलही? चल, चल, चल। हमरा ए, मार भागलै, मार भागलै। बचवा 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 बचवा। ए, छोड़ छोड़ ए, छोड़ छोड़ छोड़। ए, ए, छोड़ो ना, छोड़ो ना। ए, छोड़ो। अरे छोड़ो छोड़ो। समार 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 समार। रुक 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 रुक। अरे बेवकूफ ना तना खे में दादर के धूल धूल करके खे में। हो अब ए साइकिल का जमा, साइकिल साइकिल जते रहे। हां साइकिल के लागले तता साइकिल देखली कोई? हां ए बे बेवकूफ बना दे के हमें के लिए झगड़ा छोड़बै ला। हे बाइक में धूल झोंक दल के साइकिल लगा भाग गेलै। हां केना जेबै आब? तऽ हमरा घरवाली मारते होते। तो भाई के छियै घरवाली पीट दे हो भाव, आब की करिए बा? हमरा तऽ कुछ नहि फुरै छै। केकरो भलाई नहि करना चाही। गेलियै छोड़बै के लिए, एगो साइकिले हमर लए के भागि गेलै, एको में धूल झोंकि देलकै। अहाँ सब ई देखे रहियै पवन सनैया के न्यू मैथिली कॉमेडी। अहाँ सब ई देखे रहियै पवन सनैया के न्यू मैथिली कॉमेडी। अगर अहाँ सब चाहै छियै मैथिली कॉमेडी अहाँ सबके घर तक जल्दी जल्दी पहुँचे तऽ पवन सनैया म्यूजिक अहाँ सब्सक्राइब करबै। चैनल जे छै पवन सनैया यूट्यूब चैनल, ओकरा अहाँ सब्सक्राइब करबै। लाइक करै लए अहाँ नहि भूलबै, कमेंटो करना छै। अगर अच्छा लागे तऽ अहाँ सब शेयरो करबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज, जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।